ये कथी ला बैठन जाइ छी ना ये? आइ तोरा आर का शिक्षा प्रदान करबो, शिक्षा। क्या शिक्षा? हाँ। शिक्षा कहू नहीं छै हमरा माथा में, देखो तो माथा में शिक्षा छै कि नहीं? हाँ, हम तो खुद बहुत पढ़े हैं। हाँ। तो कौन ये शिक्षा शिक्षी करेगा? छी छी। बहुत छी। पढ़े हैं। तो तो क्या? ने माय बाप शिक्षा देने छी कि गोबर उठबै छियै, घास काट के हाँ। लाबै छियै। हम तो इतना पढ़े, देखिए मैं से धा धक धका धक धका धक पर। हाँ, तो आब एते काल से पढ़ली मैसेज। हाँ। आब पढ़ तोरा आर का साइंसेज। साइंस से? साइंस? हाँ। ना ना ना, आप क्यों मेरा साइंस होइएगा? मेरा तो फेंकना स्वामी है, वो आएगा तो मैं पढ़ूंगी। फेंकना स्वामी आएगा तब बताएगा। अखनी शुरू करो स्टडी। हाँ, तो इसको पढ़ाइए, हमको क्यों पढ़ाइए? नहीं, एकरा पढ़ाबू, हमरा तू क्या पढ़ल पढ़ेबै? छी आ? हाँ, हम पढ़ल तो हैं। गुड माना क्या होता है? ओके। ओके? हाँ। गुड माना ओके होता है, है? उसको भी तो क्या होता है? इसीलिए तो पढ़ाता है। पढ़ो, I am I am going to going to घर वाला के गांव। घर वाला के गांव। घर वाला I के गाँव? am- नहीं नहीं, मैं अपना गांव जाऊंगी, घर वाला के गांव क्यों जाऊंगी? अखनी घर वाला के गांव में छी ना? हाँ, छियै की? हाँ, तो हम अभी है ना, तो बोले घर वाला के गांव। ए तखनी घर वाला के गांव मतलब घर आ अपना नैहरा में एलियै, ससुरा। ए सुन, I am I am going to going to Lehra. Lehra. हम नैहरा जेबै, जेबै जेबै नैहरा। ससुरा। वेरी गुड। हाँ। ओए, उल्टा पुल्टा पढ़ता है विद्यार्थी, भूसकोला मारेंगे ना। हम हम नैहरा जो है जेबै। सब पचमा से लेकर पहला पास है। और पढ़ पढ़, I am I am going to going to घर वाला के गांव। घर वाला घर के वाला गांव। के ससुराल। तो ये ले तऽ छियै घर वाला के गांव। हाँ, घर वाला के। अरे पढ़ है भा रहल छै ई। ए, I am I am eating to eating to माछ मांस। माछ, अरे बा, माछ मांस, अरे भाई, माछ मांस लबा। नहीं नहीं नहीं, तुम पढ़ लो, लेकिन मेरा अब फेंकना स्वामी आएगा तो मैं पढ़ूंगी, ए नहीं सुन से ना, नहीं पढ़ूंगी। माछ मांस लगता है, माछो बनबे, मूसो और बनबे। और अरे फेंकना बैठ जाएगी। स्वामी भी आए पढ़ेगा एठना। हाँ, तो वो बहुत माछ लाते हैं, आप जितना नहीं खिलाते होंगे उतना मेरा खिलाते। और शुरू करो, I am I am going to going to फेंकना के गांव। फेंकना के हम किया जब फेंकना गाम ई जतै की? अरे जे जेते तकरा कह दही ने, तू जोश में किया कह दी छी के? ना, हमरा कहा जाय। नहीं नहीं नहीं, फेंकना गाँव नहीं, मैं अपना गाँव, मेरे गाँव, मेरे गाँव पर। तोरा आर का व्यवहारिक शिक्षा पढ़बै छौ, पढ़। कहू न तब पढ़बै की। आइ से हम सब आइ से हम सब घर वाला के नहीं मारब। आज से हम घर वाला के बहुत ठुनके ठुनके जुल्फी उखाड़म पीटम। हाँ, तो तू अपना घर वाला के पिटिया ओहि लाट में, एकरो सिखबै छी, एकरो अपना घर वाला के पिटिया ने तू। हम अपन घर वाला के सब दिन गोर लागू। और फिर शुरू। सर, आइ आइ से आइ से हम सब हम सब घर वाला के घर वाला के सुति उठि के सुति उठि के पूजा करब। हाँ, झाड़ू करब। मारब। अरे विद्यार्थी, एक बड़ा अलहू में एक ठो सड़लहा ई खन भगै। सर, आप ही ना ऐसे पढ़ा रहे थे, देखिए कितना। हाँ भैया। ऐसा की करै छगी हो? बेर भागलो कतरे देखल छ। ए पहले बैठ बैठ। बरद खोले ला नहीं जेबह? बरद खोले वाला बैठ, व्यवहारिक शिक्षा। स्वामी जी, एकरा मारलक। स्वामी के? जी, हम नहीं मारने छै, झूठे हाँ, कहिए। सुन, ए, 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 रुक। झूठ नहीं बाजी। शुरू कर। आ तुरंत का शांत रहो। हाँ। I am I am फेंकना। फेंकना। My name is my name is ए तुरंत का चुप ना। My name is my name is फेंकना। फेंकना। I am I am my बहुरिया is my बोहरिया is Bombay वाली। बम्बे वाली। Very good. Very good. मैं मेरा मुंबई है तो इसको मुंबई कहाँ से आएगा मेरा और तू स्वामी इसका का? बहुरिया है ना? हाँ, तो ये हम मेरा पढ़ाई ठीक है, बोल रहा है ना मास्टर। आय। आप बम्बई का है ना? स्वामी जी, बहुत जो है सब अरे नहीं बना। पढ़ेंगे यहाँ। हाँ। सुनो, शहर बहरिया चो शहर बाजार के हाँ भैया। ई एठना एहि समाज में घुल मिल नहीं भए रहल छै, ताहि दुआरे व्यवहारिक शिक्षा दे दुआरे हाँ। लाट में तीनू टा के पढ़ै बच्चा। ठीक है, तो पढ़ा रहल छी भैया। नहीं स्वामी, देखिए ना, पूरा उखड़ गया। नहीं, झूठ मारे, नहीं मारलो। मारै छ भैया। नहीं नहीं। नहीं मारलो, क्रिया ए, करू सुनिए, खाना। आ, आ, नहि मारह, एकरा अरे। फूल जकाँ रखै छै भैया। और रेडी रेडी। हाँ। हम सब हम सब आइ सँ आइ सँ सास ससुर का सास ससुर का सेवा करब। सास ससुर के झाड़ू मारब। सा कनिया, अरे कनि बेसी पढ़ि लेने छै भैया, बम्बई के छियै ना। हाँ, हम पचमा से लऽ कऽ हाँ। आ पहिला पास छी। सुनो। हाँ। पहिलुकवा पढ़ला का डिलीट करै छी। पहिलुका पढ़ाई के डिलीट कीजिए। पहिलुका पढ़ाई के मेमोरी में सेट करै छी। बक। डिलीट कीजिए, डिलीट डिलीट। ये क्या होता गाँव है? गाँव के संस्कार, गाँव के संस्कार। गांव का ये क्या होता है? छिके का जो मतलब संस्कार सी गाम का आप संस्कार। बम्बई वाला संस्कार नहीं, हाँ। गाम वाला संस्कार। अच्छा। ऐसा ऐसा हम हम मिथिलांचल के मिथिलांचल के परंपरा का परंपरा का अनुसरण करब। अनुसरण करब। अनुसार सार देम। अरे फेंकना, अरे नहीं है जी, कनी हमरा मारे में 30टा बारी तू मार दे रहा फाइटिंग। ए, ए, भैया, नहीं, सुनऽ ने, स्वामी सुनऽ ने। जी मेरा ये देख रहा है एते पूरा दर्द संस्कृत कर नहीं ने रहा है। पढ़ल छै अपना और जकाँ। तो पढ़बै छी तऽ इंग्लिश पढ़ाबऽ पढ़ल छै, पड़तै। इंग्लिश, इंग्लिश बेसी हाँ इंग्लिश। हाँ, गुड। तोला इंग्लिश में कहै छी। इंग्लिश में गुड कह। Bye, good bye, I love you. Same to you. हे, हे, हमरा हमरा कनी हमरा कनी हैं? हमरा के कहै लव you, हैं? ए फेंकना कनिया स्वामी हमर आ कर I love you कब एकरा फेंकना I Swami love. Ji, I am sorry. I am sorry. की पढ़ के आयल छियै जे हमरा पढ़ा रहल छियै? ठीक से पढ़ाउ ने। अब नहीं फेंकना स्वामी अरे जी। ठीक है, ओके ओके ओके। नीक से पढ़ाउ ने तऽ कखन फेर पढ़बै I तऽ भैया love के हमरा you. कनिया के लाइन मारै छ। बक I love you के मतलब जे सेम टू you. हबे तऽ फेर सेम टू यू कहै। अरे अरे इंग्लिश में कहने दे भैया। हम सब हम सब सब आदमी मिल कर सब आदमी मिल कऽ माय का पूजा करो, माय के पूजा करब, बाबू के साइड कर दे। बाबू के साइड कऽ देब। हमें स्वामी के साइड करके माँ के रखेंगे। आएंगे। गलती पड़ता है, ऐसे मार मारेंगे ना। अभी तो पढ़ा रहे थे। हम बाबुआ के पूजा करबै, माइयो के पूजा करबै। हाँ हाँ, दुनू के। हाँ, तो तू अपन करिया भिने माँ। हाँ अरे शुरू कर। शुरू करब, कहब ने। I am I am हम सब आदमी, हम सब आदमी very good man, very good man, I am I am mother mother and and brother brother and and father. Father. बढ़िया से रखबे, बढ़िया से रखबै। वेरी गुड, वेरी गुड। मैं अखनी चले ले सब गोला मैं के बात सुनबे। माय के चले हम सब माय के बात सुनबै। ई सटा ई बूढ़ विद्यार्थी सबके जे इनका पढ़बै छी, कहियो आब ई सब गाम घर में व्यवहारी में एतै? अच्छा, क्या बोलल के हमरा? अच्छा, चल काम करै भैया छी। सब इंग्लिश में पढ़ा रहल छै। कोन चक्कर में पड़ल छी फकटिया बात में रे? मागे ई बम्बईया कनिया जे छौ तोरा गुदा नहीं छौ, तकरा व्यवहार में ढाला पड़ते ना। त आब ई सब कतबो पढ़े अभी त एतै व्यवहारी में नहीं एतै। इतना आवाज मत लगाइए। चल काम करै छी, अरे ये ले लाइन पे ये ले। चल काम करै अरे ना तोरा पढ़बै छी। आ माय गे, तोरा पढ़ा माय। के देखा दे चौकनी रह सुन रे। सुन माय गे, हमरा कनिया के I love you पढ़ौल के भैया। नहीं नहीं। हाँ, एकदम। हाँ। हम जब बोले ना तो बोले सेम टू सेम। माँ गे, ओके। हम तोरा गारू लागै छै त आबि कऽ पढ़बै। एकरा के रिजल्ट तोरा हम देखा दे छौ। आइ सँ हम आइ सब आइ सँ हम सब माय के माय के पूजा करबै, पूजा करबै। आइ सीख ले जाइ सब। हाँ। सिखै छै आओ। माँ जी अरे अच्छे इंग्लिश सब सब पढ़ाते काम हैं। करे जे भेलै, आब सब पढ़ि लेलकै, बहुत पढ़ि लेलकै। ना ना ना, एक विषय और पढ़ाइए। हाँ, सामाजिक विषय। हाँ पढ़ाबू ने तऽ। हम लोग हम लोग यहाँ का यहाँ का मिथिलांचल का मिथिलांचल का मूलवासी है, मूलवासी है। यहाँ पर यहाँ पर छोटे को छोटे को और प्यार किया जाता है, प्यार किया जाता है, और नमहर लोग को आदर किया जाता है, नमहर लोग को आदर किया जाता है, जैसे कि हम लोग अपना माँ का करते हैं, जैसे हम लोग माँ के करते हैं। गोड़ लागो, गोड़ लागो, मैं गोड़ लागो। बाप रे, गोड़ लगते तऽ आब सुधरि गेलो तोरा आरके। माँ, चल चल, मैं प्रणाम करती हूँ। तू तऽ और नहि छी सुधरे। ई हमरो इंग्लिश में गोड़ पढ़ै लागो। छै ने। हाँ, ई बात हमरो नहि छै। गोड़ लागो। मास्टरो के मास्टर के बोलो कि अखन सर जी, हाँ। मैं आपको गोड़ने लगूंगी। क्यों लगूंगी? मैं अपने फेंकना स्वामी को प्रणाम करी भैया, हूँ। संस्कार। I love भैया, you. देखी सुधर रहलो। भैया, संस्कार, संस्कार। मास्टर के छोड़ देलकै। अरे, अच्छा, चल। पढ़ाई लिखाई की केलिए? नहि छै पढ़ा लिखा के सिधरे वाला कोटा में। और कहे जे बूढ़ पेड़वा हमरा जाइयो दोष तऽ। मानलक यौ। चलि जाइयो बरद लऽ कऽ, चलो ने भैया। बरद बान्हल छै हमर चलो। दुआरि पर। ई तऽ और चलू और नहीं जे ना देखैया झटिया दी हम। अच्छा मम्मी सामी वाली पैगन सामी वाली सब बाय बाय करे छ, सब काम छोड़ देलक घर में ले आनलक ई रामलाल ए वो बे ए यो लू करैया आ सब काम छोड़ देलक। एतबे धंधा पछा रहै छै ई रामलाल आ फेकना, इहो दुनूटा तहिने ताके जे भुसकुली सब। नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करे छियै? अगर नहीं बुझल ये तो एहि साइड क्लिक करियो ना, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखै लिए। यौ हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।